और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। कौन बेटा चोच चूसे के गर्दा उड़ाबै छौ गे? आर के हम घर में पम्प के लोली ठुस के पम्प दे हवा दे के पेट फुला देबै हम। हाँ बक छोरी नहीं तन सैया नहीं दाब दो तो कभी तोरा भैया आबि के दाब दो क्या? बुढ़ले ले रखा तू बात करत रहे छी। हाँ एगो बात सुना तो, आ कथी दाब छौ क्या? कथी चूसे क्या? हैं? कमर के ऊपर सामान बाटे के कथी छियै के देखाई ते हमरो? देखै छी काटिए देबै गे। आइ हो दादा, आइ हो दादा, तोरा की करलको गे? दादा की करलको तोरा? ये तऽ बैलून बना जे आइ हो दादा, सार के नहि रहतो ने बैलून, तू आइ हो दादा, आइ हो दादा काटिए देबो, हम छोपिए देबो सार। हमर दुनु बैलून साला धुक धुक करे, धुक धुक करे। बड सार नहीं तन तू बड़ा छिना रही, हमरा मालूम भए गेलै की हमर दुनु देखली ने पता लागे सार एके छम तोरा हम काटि देबो गे। हाँ जाते गरमी बात हिया में आरो आ गर्मी बात देहिया में हम ठंडा दै छी आया। जब उसने लड़ाई मुझे वास्तव में बड़ा गर्मी छै तोरा देह के, पानि निकालि देना छै तोरा के, हमरा जे मिल जतियै। वाह हमरा अपने मन गड़बड़ा गया देख के। तू तऽ की बात करै छै गे, हमरो देन रुक हम आबै छी, मन गड़बड़ा गेल तऽ आबै छी हमरो। इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।